नमस्कार, स्वागत कर रहल छी जागो मैथिल में। आइ हमसब बहेड़ा थाना लग में छी और बहेड़ा में जे माता रानी के भव्य विसर्जन शोभा यात्रा निकलल छी तही के प्रारूप अपने सबके दर्शन कराबे के लेल उपस्थित भऽ चुकल छी। और हमरा पाछू अहाँ सबके ओहिना देखाइत है जे माता रानी के विसर्जन लेल जे छै विदाई के लेल पूरा जे एहि इलाकामे एहि गाँवमे पूरा भ्रमण होइ छै से भ्रमण के लेल मूर्ति निकलि चुकल छलैए। और पूरा घूमैत ई जे छै से पहिने बहेड़ा कजियाना होइत दरौरा, दरौरासँ मझौरा, मझौरासँ फेर पुनः विसर्जनके लेल जेथिन। तऽ एखन जे छै से बहेड़ामे थानाके आसपास पहुँच चुकल छथि और हमहूँ सब एहि जगह पर उपस्थित भऽ चुकल छी। अहाँके पाछू अहिना जे छै से देखाइत हैत, यहाँ सबके ओनाही देखाइत हैत जे ई शोभा यात्रा जा रहल छै। चूँकि माता रानीके आइ विजयदशमी छी और आइए के दिन रावण के वध सेहो कयल गेल रहनि। प्रभु श्री राम जी जे छै से आइए के दिन रावण के वध केने छलखिन और आइ माता रानी के विदाई सेहो भऽ रहल छै। आइ दू दूटा जे छै से शुभ अवसर छै और ओहि शुभ अवसर पर मे देख रहल छियै जे पूरा एहि अगल बगल के लगभग जे छै से 5 गाँव के आदमी एहि जगह पर मे मौजूद छथि और ओ सब गोटा जे छै से माता रानी के विदाई यात्रा मे भाग लेने छथि। मूर्ति जे छै से जेना जेना नजदीक आबि रहल छै, जेना जेना नजदीक आबि रहल छै तेना तेना हमसब जे छै से लगातार अहाँ सबके देखाबैके प्रयास कऽ रहल छी। एहिठमा देख रहल छियै कतेक आदमी हमरा सबके बीच एखन मौजूद छथि और मौजूद छथि। आ एहिठमासँ हमसब लगातार चूँकि पछिला लगभग 6-7 सालसँ अपने सबके जे छै से लगातार हम बहेड़ासँ जे छै से एहि जुलूसके एहिठामका पूजाके बारेमे लगातार देखाबैत आबि रहलहुँ। हँ, क्षमा चाहब जे एहि वर्ष जे छै से हमरा सबके मन्दिरसँ मौका नहि भेटल अहाँ सबके देखेबाक, लेकिन तैयो आइ एहि विसर्जन शोभा यात्रामे उपस्थित भऽ कऽ अहाँ सबके लगातार एहिठामका विजुअल देखेबाक प्रयास कऽ रहल छी। और पहिने हम सहयोगीके कहबनि जे कैमराके ऊपर कऽ कऽ और एहिठामका जे पूरा दृश्य छै से लगातार अहाँ सबके देखा देता। चूँकि एहिठमा अहाँ सबके ओहिना देखाइत हैत जे युवा सब जे छै से डीजे के धुन पर मे छै से थिरकि रहल छै, जय श्री राम के लगातार नारा लागि रहल छै। हाँ, जय श्री राम के नारा के अगर हमसब बातचीत करिए तऽ देश में एहि पर में बहुत जगह विवाद सेहो उठि रहल छै, लेकिन ताहिसँ नहि मतलब छै। हिन्दुस्तान छियै तऽ जय श्री राम के नारा लगबे करतै। ई हम एकटा सनातन होते होय के नाते ने एकटा पत्रकार तक होय के नाते लगातार अहाँ सबके कहि रहल छी, लगातार अहाँ सबके कहि रहल छी जे एहिठमा जे छै से हिन्दुस्तान छियै, एहिठमा जय श्री राम के नारा लगातार लगबे करतै। ई पाछू देख रहल छियै जे डीजे जे ई ट्रॉली छै ताहि पर मे लगातार भजन बाजि रहल छै और युवा सब एहि पर मे थिरकि रहल छै और पाछू माता रानी के भव्य प्रतिमा आबि रहल छै जे माता रानी के ई सुंदर सन जे ई चाल जे छै से लगातार अहाँ सबके देखाबे के हम प्रयास करब जे ई चाल छै। और एहिठमा अहाँ सबके ओहिना देखाइत हैत जे युवा सब डीजे के धुन पर लगातार थिरकि रहल छै। ई अद्भुत नजारा लगातार जे छै से हम अहाँ सबके देखेबाक प्रयास कऽ रहल छी। और सामने सामने अहाँके ओहिना देखाइत हैत जे माता रानी के सुंदर सन चाल चाल में विराजमान आब विसर्जन के लेल सब गोटा जा रहलखिन। अहाँके ओहिना नीक से हम सहयोगी के कहबनि कनि कैमरा के पैन कऽ के लगातार देखाबे के प्रयास करता और पाछू पाछू के जे अपने सबके विजुअल देखेबाक प्रयास करब से पूरा एहि क्षेत्रक आदमी सब जे छै से संगे लगातार जा रहलखिन। अहाँ सबके एक बेर हमसब जे छै से और एहि पूरा जुलूस के ई जे भव्य शोभा यात्रा जा रहल छै तकर अपने सबके पूरा विजुअल आगू से पुनः देखेबाक प्रयास करब। और हमर सबके प्रयास रहत जे जाहिठमा तालाब में मूर्ति के विसर्जन हेतै तहूठमा से अपने सबके लगातार हम देखेबाक प्रयास करब। और चलै छी आगू और आगू के जे परिदृश्य छै, चूँकि ई जाहि रास्ता से एकटा सुखद संदेश दैत माँ जे छै से आइ पूरा क्षेत्र में पूरा समाज में जे छै से घूमैत जा रहलखिन हँ, तऽ हमसब आगू चलब और आगू से अहाँ सबके लगातार देखेबाक सेहो प्रयास करब।